एगो छै एहन लड़की रे, प्यार हमरे से करै छै। एगो छै एहन लड़की रे, प्यार हमरे से करै छै। जाइ छियै सुतै लए करै छै माना, आ राति राति फोनवा पर सुनबै छै गाना। जाइ छियै सुतै लए करै छै माना, आ राति राति भरि फोनमा पर सुनबै छै गाना। ओ छै कौला रखी रे, प्यार हमरे से करै छै। के रे दोस्त? रे दोस्त के रे? हाँ चुनालाल। रे ककरा बारे में कहै छी रे? आँय? की कहै छा दोस्त? की भेलो? ततेक एगो लड़की से जे हमरा प्यार भऽ गेलौ हँ। प्यार भऽ गेलो? हाँ। रे कन्ना रे, कन्ना प्यार भऽ गेलो रे? व्हाट्सएप से बतिया रहलियन, व्हाट्सएप से। अरे बा! हाँ। रे रे व्हाट्सएप पर नंबर छलू से? हाँ, एकाएकी जे है उधर से मारलकै नहीं। हाँ। तऽ हम रिसीव कऽ लेलियै। अरे बा! आ तहिए से जे दुनू आदमी के बातचीत खूब चलि रहलै हँ। ये रे तोरी के! अरे तो सुन सुन सुन, व्हाट्सएप पर तो फोटो लगेने हेतै तऽ देखाइ ने करी केहन फोटो है। वएह फोटो देख कऽ तऽ हमरा प्यार भऽ गेलै। हाँ। हाँ। अरे तोरी के! आ चुनालाल। हाँ। भरि भरि राति खाली ओकरे हम देख रहल छी सपना में। सही में? हाँ, जे वो हमरा धेने है, अरे हम ओकरा धेने छी। वो हमरा मुंह के खियाबै है। हाँ। आ हम ओकरा मुंह के खिया रहल छी। बुझा गेलो, बुझा गेलो, प्रेम के रोग लगलो तोरा पर। हाँ। हाँ। इएह बात बुझी दोस्त। आ कौन रे? हमरा जे है ओकरा ओकरा से मिले ला दिल तड़प रहल हन। सुन सुन सुन। हाँ। पहले हमरा फोटो देखा न, के आनो भौजी का फोटो देखा न कनी। देखा दी छो। हाँ, देखा न, देखा न। देखा दी छो। अरे बा, कर देख। देखबी कि तू जे देखे का खुश भ जेबी। देख ली। अरे बा, रे तोरी के केते सुंदर हो रे। अरे एते सुंदर तोरा तोरा केना पटि गेलो रे? रे होठ लाली जे लगे ने है लोल में। अरे दो देखै छियै नाक में नथिया देख ली। अरे बाप रे बाप, कहलियो कि दोस्त कनी फोन लगा न, कनी हमहूँ बात कऽ लेबै भौजी से। बता छी आँय, तू की बतियबी? हमर जे है ई लवर है तऽ हम न बतियेबै, तू क्या बतियबी रे? तू क्या बतियबी? कनी बाते कऽ लेबै तऽ की हेतौ रे? एकरा तोहर दोस्त खातिर छियै ने रे। एकरा खातिर हमर बाबू कै बेर नहि मारि बैठल हन। तोरा? हाँ। से किया रौ? कन्ना? कहैत रहैया सरबा पढ़ाई लिखाई पर ध्यान नहीं दै है, मोबाइल के पीछे बेहाल रहै छै, हैं? आखिर करै छै की? रे दोस्त, उ सब छोड़, की कनी हमरा बात करा दे न, एक लवज बात करबो हम। अच्छा ठीक है। ए, दराई न फोन। ई बात केकरो नहीं कही है जे ढोरबा लड़की से प्यार करै है। हे बाबू क्रिया, हम ककरो नहीं कहबो, कसम के। किया? किया? तोहर शपथ कहै छौ, नहीं ककरो कहबो। हे। हाँ। एहि बारे, एहि एहि बात के बारे में ककरो नहीं हम कहबो। हे। हमर जिगरी दो छै, तें दुआरे तोरा बात खोल के कहि दै छियौ। बाप रे हाँ। बाप। रे, जल्दी करी न करी। बात लगा दियौ। देखै छी हमर बाप तऽ खोजै नहीं ने है रे। रे चारू कता हम देख लेलिए। जखने आ, आधा ओन्ने एक घंटा भऽ जाइ है कि बाप हमर खोजे लगै है। ए ओनिया से तऽ हमहूँ एलियै, अखन कोई नहीं छलू। जो। दरा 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 दरा, बाप रे बाप। हेलो। हाय हाय। हेलो। मैं गए। सरवा आगे बढ़ी ना, आगे बढ़ी ना, की बढ़ी से? की कहै? I love you. हम नहीं छी, हमर दोस्त चुनालाल बजै है। हाँ, हम छी बगल में कान लगा के सुन रहली हन। हेलो भौजी। हे ये हम चुनालाल बाजै छी, ढोरबा के दोस्त। कहलू की भौजी, वीडियो कॉलिंग करू ना, अहाँके हम शकल देखब। हाँ, हाँ। एखन हम कोना वीडियो कॉलिंग करू? बियाह के बाद हम वीडियो कॉलिंग पर बात करब। हाँ, की कहलियै? बियाह, बियाह के बाद? हाँ। एहिके लड़की मतलब खानदानी बुझा रहलै हन। ओ से तऽ बिना खानदानी बियाह से पहिले मुंह नहीं देखा सकैया। तऽ सही कहै छै। कंगना खनकाना है, काजला लगाना है, कंगना खनकाना है, काजला लगाना है, मुझे अपना घर बसाना है, मुझे अपना घर बसाना, मेरे से घर तो जाना है, मुझे से घर तो जाना है, मेरे से घर गे तो गे गे जाना। बतैया गे, बतैया गे, पगला गेल हन गे। गे, एना किया नाचे छ गे? आय। बाबू। हाँ। ई की कर रहल छो? वएह सही तऽ कहै छी, तू बाता भऽ गेलै हन। बाबू, आ तोरा माथा पर के जो कहै छल हमरा बोझा छी लालमुनिया, से तऽ चाह बोझा से तोहर बोझा हटे वाला छियो। बहुत खुशखबरी छै हो बाबू। है छौरी, की बाजे है कन? हमर बोझा हटे वाला है, खुशखबरी हाँ। छै? ये कथी ला खुशखबरी गे? हाँ बाबू, एतऽ आब हम तोरा कुर्सी दै छियो, बैठ बैठ, कहै छियो। बाप रे बा, ई छौरी लगे है कथी ला उताहुल होय है कन? हाँ? बाबू हा। हाँ तू बे। कहै छल कि जे तोरा जिंदगी में बियाहे नहीं हेतो। से तऽ नहीं होय हो, सही के तऽ कहै छियो। ई की क्या बात घर तक नहीं घुमलो? किया नहीं तो बियाह हेतो बाबू? हम एगो लड़का खोज लेलिए आ उ हमरा पसंद कऽ लेलकै। हाँ। ओकरा हम पसंद कऽ लेलिए। बड़ सुंदर लड़का छै। मुझे की से बाजे है? घर तो जाना है। हे भगवान। मेरे से घर तो हे भगवान। जाना है। ई छौरी की बाजे है कन गे? तोरा लड़का पसंद कऽ लेलको गे? हाँ। ए, केना तोरा लड़का पसंद कऽ लेलको गे? ई मोबाइल पर पसंद कऽ लेलकै। मोबाइल पर? हाँ, लड़का हमरा की केलकै, ओ अपन फोटो भेज देलकै मोबाइल पर, व्हाट्सएप पर, तऽ हम जे छै से देख लेलियै आ हमर फोटो मंगलकै ने बाबू हो। हाँ गे। तऽ हमे की केलियै से बुझै छो? की केली गे? हमे जे छै अपन सहेली के फोटो भेज देलियै, तऽ बस तुरंत हमरा पसंद कऽ लेलकै। आब कहलकै कि जे कब तुम शादी करोगी। हे। बड़ सुंदर लड़का छै, बड़ सुंदर। गे बता, चुप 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 चुप। सहेली के फोटो भेज के आ कहे कि हमरा लड़का पसंद कऽ लेलकै। जे बता भऽ गेलै हन आ ओहो सरबा बता है की? ऐं गे, गे, तोरा ई उम्र में अब के बियाह करतो गे? तोरा हकीकत देखतो लड़का तब केना करतो बियाह? जा, हमरा कहलकै जे बियाह करबै। नहि विश्वास तऽ हम तोरा फोन लगा के सुन बात सुन, कराबै उ छियौ। लड़का सही में कह जा पक्का बियाह करतो? हाँ, हे देखो, हम फोन लगा के बात बात करबै कर। छियौ। जल्दी लगा फोन लगा, हम बात करिए। जानू के नंबर। पता नहीं छोरी। हेलो। हेलो। हाँ जानू। I love you. I love too. हाँ। कैसी हो डार्लिंग, तुम कैसी हो? मैं तो ठीक हूँ, लेकिन हमारे पप्पा से आप बात कर लीजिए ना, जो आपको ससुर होगा। हाँ तो दीजिए ना, अभी हम बात कर लेते हैं। ठीक है, देखियो बाबू, बात करो। तोरा विश्वास नहीं होइ छ दामाद से। नमस्कार लड़की के बाबू। हाँ हाँ, नमस्कार नमस्कार। अरे, आपकी लड़की तो इतनी क्यूट है कि मेरे को देखकर ही दिल जो है इलू इलू बोल रहा है, इलू इलू। सही में कहै छियै अहाँ, इलू इलू बाजे अहाँके दिल? हाँ, हम चाहते हे हैं कि भगवान। शादी एक महीना के बाद कीजिएगा से अखने कॉल लीजिए? नहीं नहीं नहीं, अखन की अब भी कऽ लिअ हमरा बेटी से शादी, जब हमर बेटी अहाँके पसंद है तऽ। हाँ, अरे शुभ काम में विलम्ब कथी ले? जल्दी आबू। अखनी आ जाए? हाँ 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 हाँ। ठीक है, तो शुभ काम में देर कौन बात का? हाँ हाँ, जल्दी आबू। तो ठीक है ससुर जी, मैं अभी आ रहा हूँ। हाँ हाँ, जल्दी आओ। ठीक। हाँ हाँ, आओ आओ आओ। ओके। हाँ, हेलो, हाँ हेलो, कटि गेलै, कटि गेलै। हाँ, रखि देलखिन। की कहलो बाबूजी? हाँ। की कहलो? कहलकै कि हम अखने बियाह करब। अच्छा। हे भगवान, हमर बड़का बोझ हमर माथा पर से टाल गेला। आँ, ई छौरी के रिश्ता लागि गेलै। हे मेरा यार बना है दूल्हा और फूल खिले हैं जम के, अरे इसकी शादी हो जाएगी, बीबी बनेगी हमके। हट। सरबा कहीं के आई, तोर बीबी किया बनतौ रे? की भेलै से? रे, बियाह हम करे ला जा रहले त हमर बीबी न बनतै? जा। गाना ठीक से गेल कर। गलती गवा गेलै दोस्त, गलती हाँ। गवा गेलै। गब दोसर, दोसर गाना गबी लियो। दोसरा गो गाना अबै नहीं हवा अच्छा, गाता इच्छा का ए, उल्टा ए, तमसा ने, तमसा ने, तमसा अच्छा, ने। ठीक है, चल। तमसा ने दोस्त। ठीक। गाना उठबै छौ। हाँ। अरे दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, अरे दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, धड़कन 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 है, धड़कन धड़कन। राय। आय? रे ओते किया तू करेला के दलका रहले हन? एना में धड़कन बाहर चलि जेतौ आ तू हॉस्पिटल में चलि जेबे। दोस्त खुशी के मारे एते हम बेकाबुल भऽ गेल छौ। दोस्त। हाँ दोस्त। एकटा बात तऽ तोरा हम कहबे नहि केलियौ। कहना दोस्त रौ। जकरा से हमरा बियाह होते ओकरा की नाम है पता हौ? की नाम हो कहिना? लालमुनिया कुमारी ढिरफुल्ली। लेकिन ये एगो गड़बड़ हो, एगो गड़बड़ हो। किए में गड़बड़? गड़बड़ है नहीं तो लालमुनिया कुमारी तो ठीक हो। हाँ। और ई बीच में ढिरफुल्ली आबि गेलो से गड़बड़ हो। अरे वह तो बात है, पेट फुली के बीमारी है ओकरा। ओ। हाँ। से बात। तै दुआरे टाइटल लगा देलिए। हे तऽ बियाह कऽ के आनिहे तऽ हजमोला एगो खिया दिए रे, पेट सबटा सटक जेतै। आगे बढ़। ए, हाँ दोस्त। ओकर घर आवे वाला है, गीत उठाना, गीत उठाना। गीत उठा दियो। हाँ। अरे बाप रे बाप रे, गीत सुने ला तू बेकाबुल भेल जा, हम गीत उठा दै छी तोरा। जल्दी कर, जल्दी बराती कर। वाला, बराती वाला कहि दै छी। हाँ, हाँ। तेरे द्वारे पे आई बारात, बारात तेरे द्वारे पे आई बारात, फूल खुशियों के खिले हैं तोरबा को ढोरिया मिले हैं, फूल खुशियों के खिले हैं तोरबा को ढोरिया मिले हैं, आई सपनों की रात आई। ऐ मेरे द्वारे पे आई बारात, बारात हमरा बेटी के आई बारात। हाय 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 ससुर जी। ए, ए, ए। जा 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 जा, धोती पर। हाय हाय। देखियौ। धोती समारू ना। जा जा जा, नाचे में एते बेहाल भए छै कि धोती कतौ खुलि के भागि जाइए। नहीं यौ पाहुन यौ, आ एते दिन के बाद जे हमर बेटी के बारात हमरा द्वारा पे एलै ओरिया के, ओरिया के, खुशी ओरिया से के। हम नाचे लगलिए। ओरिया के पेरू। जल्दी पेर के आओ, अंदर जा। आ, लड़की के लाओ, लड़की के लाओ। बैठू चुना लाओ। दोस्त बड़ मजा आबि गेल लेकिन जो बात हो। दोस्त। हाँ। आइ हमरा मनक बात पूरा भऽ गेलौ। अरे बाप रे जैले बाप। हमर काया जे है पूरा जे है भर छै छाल। हाँ। से काया बुझाय आइ पूरा भऽ जाय। आ देखी बाप रे, आ तोरा पता हो हमरो बड़ मन खुश हो आई, किया से तोरा पता हो? कथी ले? रे कते दिन के तो भाग जागले हमरा आइ बराती आबे में। आय। आ लोग कनिया बने के मौका अरे बाप भेटलै। रे बाप। बाबूजी। हाँ हाँ एलू पाहुन एलू। हेलो हेलो। आयो ई फूल कतऽ से तोड़ लेलियै अहाँ दुनू गोरा? ई तऽ घरे से लेलियै हम। बाजार से हम तो खरीद के आनने छलियै नहीं दोस्त रहो। बाजार से? हाँ हाँ हाँ। हमरा लगल अच्छा अच्छा। हाँ, कनी पानी पी लिया। ए हे हे, पानी छोड़ू ना। आय। अरे लड़की के अखन तक नहीं देखलियै, ए। नचलियै गेलियै तऽ नहीं देखलियै। आ, लड़की के अभी तऽ हमर बेटी नाचि के गेल छल। आय, ई की बात बजै छी? हाँ यौ। लड़की जखनी बीच में नच छलै से वएह रहै? हाँ वएह छलै, अहाँके मालूम नहीं है? चुना लाल। हाँ रे दोस्त। ई कोन बात, लड़की पहिले आके किया नचे लगतै रे? पता नहीं, पता नहीं, हम नहीं बुझे छियो किया नाचलो। हेलो पाहुन यौ। हाँ हाँ। हेलो कथी विचारे लगल है, हमरा गांव में परंपरा छै। सही बात कहै जे हो। लड़की के बियाह है कहियो ना, कहियो कहियो। उ लड़की नाच के चल जाए है, दुल्हा के पता होने चले है। देखियौ। हमरा नहीं आए हम बाराती, बारात लेके जाएंगे हम दुल्हन को साथ लेके। हाँ, हाँ। आए हम बाराती। लिया लिया लिया। हाँ, थाकि गेलहुँ। अब दुल्हन तऽ जेबे करते अहाँ सबके घर में। अब जल्दी जे है हाँ हाँ हाँ। जल्दी से विवाह के कार्यक्रम के आगा हाँ हाँ अब दोस्त, कोको कोला कहीं ना आने ला। अरे कोको-कोला ठंडा नहीं है। हाँ ऑर्डर दऽ देलियै हन, आबे वाला है। अबै है। हाँ। आबे वाला है। हाँ हाँ। हम तो बुलाबै पानि कमे छियै। पियै छौ, पानि कमे पियै छौ। कोका कोला हटाओ ना बउआ। हाँ। विवाह शादी के बाद आगा बढ़ाओ जल्दी। अरे बाप रे बाप, तू बेताहुल बनल रह रोज तोरी के। हाँ। घूम के आना बढ़िया तरीका से। आब बेटी। कनी आबै। लड़की आबै, उठा उठना। के देबै? कनी उठियो ना अपने। बैठ बेटी, बैठ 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 बैठ। हाँ हाँ हाँ। कांग्रेस सुलेचन प्रेम रतन धन पायो, आ कनिका अपन मुंह देखायो। दिखा दे, दिखा दे बेटी, दिखा दे बेटी, हमर सुंदरी बेटी। चुना लाली की देख रहल ये हो? रे उहे तो हमहूँ देख रहल छियै जे तू देख रहल छै। ये फोटो में किछु और देखलियै व्हाट्सएप पर, आ अखनी मुँह किछु आओर देख रहलियै। रे सरबा, तू यहाँ तो कहली बड़ सुंदर है, कन चल बियाह करे छी। बाप रे, ई हमर जिंदगी में या तऽ हमर जिंदगी झंड भऽ गेल। बेटी जयमाला कर, जयमाला कर ना। भाग रे या तो रे, भाग रे। ए हे पाहुन यौ, या स्वामी जी, या पति, या हमर होय वाला घर वाला, या माला पेर लिया ने, या होय वाला घर वाला, या या हमर होय वाला श्याम, या देखला से बियाह करबौ तऽ हमर जिंदगी झंड भऽ जायत। या रुको ने, या या कोने चलि गेलै? कतऽ भागि गेलै? आब हमर बियाह केना हेतै? कतऽ चलि गेलै लड़का हमर? पगली कहीं के, हमर बियाह नहीं होते, कतऽ चलि गेल लड़का? के कहलको जा तोहर सहेली के फोटो लगा के भेजेला व्हाट्सएप पर? आय हैं? बाबू, हम कहलियै कि हम अपन फोटो भेजबै तऽ हमर केस पाकि गेल छै आधा आ हमरा दाँत में तुतिया लागल छै, तऽ पसंद करते कि नहि करते, ते अपना सहेली के फोटो भेज देलियै। अब वएह के परिणाम निकललो, सहेली के फोटो भेज देली। तऽ गे कम से कम जे शादी बियाह जे करे है तऽ हकीकत में फोटो दिखा के, अपन शकल दिखा के तब होय है। एना नहीं कि सहेली के फोटो चिपका देलही व्हाट्सएप पे आ भेज देलही जे लड़का हमारा बियाह कऽ लेते हैं। देख, छोड़ के भागि गेलो कपड़ जरौनी कहीं के हैं? वैसे ही तरह 11 गो घटक भागि गेल छलो, एहि बनमा घटक सेहो भागि गेलो। देखते हैं तन अब रह जिंदगी भर कुमारा, कने तरह हमर तऽ किस्मते फूटल है कि एहन कुलक्षणी बेटी जन्म लऽ घर में। चल। बाप रे, रे चुना लाल। हाँ दोस्त। रे, बाल बाल बचि गेलियौ रे। रे देखी ना, नहि चलि तऽ गेलो रे। एकरा से बियाह करितियौ चलि गेलै, चलि गेलै। तऽ हमर जिंदगी झंड भऽ जैतौ। चलि गेलौ। अरे दोस्त। बाप रे बाप। दोस्त। हाँ चुना लाल। कहलियो, इएह छोड़ से बियाह करबी तू? तो बता। अच्छा तू एहि गालमे, एहि गालमे हम मारब चटकन, लेकिन एहन एहन से बियाह शादी नहीं करब रे। बहुत बड़ा धोखा खा गेलियै वहाँ, बुझली? व्हाट्सएप पर फोटो कोनो और लगेने छलै आ लड़की के मुंह केना केन दुनी केने दुना छलै। देखी तो। आब हम जे फेसबुक व्हाट्सएप पर चीटिंग नहीं करबौ, नहीं तऽ एहिना धोखा हम खा जायब। अरे अगर भइयो जैतो बियाह तो उ तोहर बहु बन के नहीं रहतो, उ तो मैं दाखिल लगतो आय। नहीं, हमरा हमरा चाही तऽ बहु चाही, मैं नहीं चाही।